नमस्कार प्रणाम। मिथिला मातृभाषा मैथिल में अहाँ सबके दिल से स्वागत यऽ। आउ आइ जे छै से पिता तुल्य स्वर्गीय प्रोफेसर ताराकांत झा जी सर के आइ 5वां वर्षी छनि और हमरो सौभाग्य प्राप्त भेल कि उपस्थित रहलहुँ एहि वर्षीमे। और खास करके हमर जे छोट भैयारी छथि हुनकर गुरुजी छलखिन सर। 4 भाई छलथि जाहिमे से 2 गो प्रभु के श्री चरणों में चलि गेलथि और 2 गो अभी पृथ्वी पर छथि और प्रभु से कहै छनि हुनकर लम्बी उम्र देथिन। 4 भाई में 3 भाई प्रोफेसर और अच्छा अच्छा रैंक से मान्यता प्राप्त। ओहि जमाना में डिग्री के साथ साथ जॉब लेनाइ बहुत बड़ी बात छै और हमरा गर्व होइए कि हमर परिवार में एहनो एहनो सदस्य सब छलथि और छथि। और अहाँके बारिश अचानक आबि गेलै और एहि सरके अहाँ सब जनैत हेबनि, बड़ा भाई मिस्टर आशुतोष झा, और हिनकर एक जे छै से न्यूज़ नेटवर्क चलै छनि अहाँके दरभंगा से चलबै छथि और एहि नेटवर्कके नाम छियै अहाँके सरके मैथिली न्यूज़ नेटवर्क। बहुत नीक कंटेंट और प्यारा सा वीडियो सब आबै छनि, ओहो मिथिलामे तऽ मैथिली लैंग्वेजमे। तऽ अहाँ सब जरूर हिनकर चैनल देखियौन। और एक बेर तोड़ हेलाके बाद रिक्स नहि लेल गेलै और सेकेंड तोड़के लेल हमरा सबके दलान कहलाबै छै महादेव स्थान, आ ओहिठमा जे छै से निश्चिन्त भऽ कऽ भोजन भऽ रहल छै। लमसममे 12 वर्ण हम देखलियनि एहि निमंत्रणमे आयल और बड़े नीक लागल। और इसकुलके ई अन्दरके सीन छियै, निश्चिन्त भऽ कऽ अहाँ एतऽ खा सकै छी, किया तऽ बारिशके सम्भावना छलै और एक बार डिस्टर्ब कऽ देल गेल छलै बारिश। ई रवि ठाकुर छियथि और ई हमारा बिहार के गौरव, बिहार पुलिस राजन भैया और ई कार्यकर्ता सब छथि, समाज से सेविक और सीनियर सब। और अहाँके हम एक दिन जरूर एहि स्कूलके एक्सप्लोज करब, वीडियो बनायब, किया तऽ ई स्कूल हमर सबके पिता तुल्य इंजीनियर साहब मिस्टर श्याम झा, हुनकर पुत्र स्वर्गीय संजीव झा उर्फ कन्या विद्यालय रैयामके नामसँ स्कूल छै। और सर जे छै से बहुत नीक काज केलथि, समाज सेवी काज, ई भविष्यके लेल बहुत नीक छै और एहने एहने काज हेबाक चाही। यदि अहाँ लग पाइ यऽ तऽ समाज सेविक छै ई सब चीज। और देखबै जे दिल्ली पंजाब ऑल शहरमे देखैत हेबै व्यवस्था, से सर गाँवमे व्यवस्था कऽ देने छथिन। और मान्यता प्राप्त कन्या विद्यालय रैयाम स्वर्गीय संजीव झा। और एहि स्कूलके बारेमे एगो अलग से वीडियो बनायब। और ई हमर सबके सीनियरगण सब छथि और ई महादेव स्थानके व्यू कते प्यारा व्यू साथ साथ छोड़ि रहल छी। और एतऽ जे व्यवस्था भेलै ताहिमे कार्यकर्ताके बहुत पैघ योगदान छै, किया तऽ बहुत लम्बा सफर भऽ कऽ एतऽ सबटा सामान आबै छलै, फेर भोजन होइ छलै, निमंत्रण भोजन, ब्राह्मण भोजन जे भऽ रहल यऽ। तऽ किछु व्यू के साथ छोड़ि रहल छी। पोथी देखलन पतरा देखलन नारद बभनवा, पोथी देखलन पतरा देखलन नारद बभनवा, गौरी दाई के लिखल छनि बुढ़वा सजनवा, गौरी बन में ना पीरे शिव के करनवा, गौरी बन में ना पीरे शिव के करनवा। आब जे छै से कार्यकर्ता सब छथि और सीनियर और जूनियर सब, और सोचलहुँ कि हमहूँ जे छै से हिनका सबके परसि कऽ और साथमे बैसि जायब। ई चिन्हियौ, इस एकर नाम हमरा जे छै से पता नहि है, लेकिन ओ लड़काके चिन्हबै अहाँ। ई कैमरामैन अंकित छथि और सारा यंग एतऽ बैसल छथि, साथमे हमहूँ बैसि गेलहुँ हँ। और ओ आम, एगो आमके वीडियो आयल हैत, ओहिमे बहुत खेने यऽ ई लड़का, वायरल भेल यऽ, ओहो बैसल छथि। और कोनो नया वीडियोके साथ फेरसँ उपस्थित है, तब तकके लेल नमस्कार, प्रणाम, राम राम। और एहि चैनलके अहाँ सब प्यार दियौ, सपोर्ट करियौ, हमरा और मोटिव है और हम अच्छा से अच्छा वीडियो आनब। जय मिथिला।